My गे my, उठऽमे तऽ लेट भऽ गेलो, 9 बाजि गेलै टाइम। खानो नहि बनैले छियै। हमर दबाइ एतै तऽ खाय लए माँगतै। कथी बहाना एहन मारू जे हमर दबा पतिया जेतै। गे माय गे माय, हमर दबाइ अभी गे। दौ तोरी के, काम करे गेलै, काम करिते करिते किच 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 मर्दावा करै छलै। ए, खाना लाओ ना। ये बड गोड़ हाथ दुखाइ हे। बर्तन भाड़ा मज के लिए घुर्मी जकाँ लगलै तऽ हमे बैठ रहलियै, खाना नहि बनैने छी। अच्छा, आइ हमरे खाना बनबऽ पड़तै। मुगी के कथी भऽ जाइ है ये। तऽ चलो ने कहीं कहाँ सामान ओरिया देबै। हमरा की मालूम से कतऽ सामान सब भेने छी खाना बनबे वाला। ठीक है, चलू, हम देखा दै छी कोई कोन सामान। चल। अकेले तो करऽ पड़े ने, तो हमरा 80 मन के पानि पड़ते है देह पर। कोई करऽ वाला नहीं है। आ वो बुढ़िया के कहिया कौन छलिए आबि के कऽ दिया लागी। ढोआ लिया नाम सबसे अगाड़ी, करऽ नाम सबसे पछाड़ी। एगो बेटी छल, ओकरो बियाह कऽ के पठा दे। बौआ के फोन। हेलो। गोर लगै छी माय। खूब खुशी रह बेटी। केना हो समाचार? समाचार तऽ ठीके हो माय। एकटा बात कहियौ, आइयो तोरा नजमान के नहीं खाना बना के खाइ पड़ली। हाँ बेटी, यह ने कर। सब दिन के नया नया के बहाना बनै है। कला जब तू खाना बनबा लागे ओइ छला तऽ भागो, तोरा हम कहियो बनबा नहीं देलू खाना आ तू ससुरा में जाके खाना बनेबे। ठीके कहै छी माय। एगो बात कहियौ, तोरा से हमरा भेंट करे के मन करैए। ई तऽ तोहर अपन घर हो, तोरा जखन मन है तू तखन आबि सकै छै ने। गे माय, तोहर नजमान तऽ हमरा जाही नहीं दै। गई, तू केहन बात करै छै बेटी? घर वाला के तऽ अपन मुट्ठी में राखऽ पड़ी है। तू जे कहबी उ से करतै आ ई आबऽ नहीं तऽ अपने मने। कथी करियौ माय, तू ही कह न तऽ। गई बेटी, कथी करबी हे? कोनो न कोनो बहाना बना के आ मेजबान जरे झगड़ा कऽ ले आ तऽ आबऽ के तरफ से तोरा अपने भऽ जेतौ। गे माय, झगड़ा केना के करियै? ओकरा गाड़ी में तऽ हमरा बाजू नहीं होइत रही है। हाँ हाँ, आब तोरा बाजल केना के होतौ? आब तू तू ससुरा में छै ने, खाली हमरा लग रहे ने तऽ गाल बजबऽ में होतौ छलै। तऽ केना एगो और होती हर छल तऽ केना भागि जाइ छली कूदि के, केना गाल बजा के बजै छलही। आ ओना नहि बाजऽ होइ हौ। कोनो ने कोनो अपना हाथ में है। तरकारी बनेतौ ने मेजबानी में नून बेसी कऽ दिना, झगड़ा कऽ लिहे। हाँ माय, हम एहने करबू। आब ई आइडिया बड़ चिकन हौ। हाँ बेटी, केला तो 2 दिन 4 दिन में अबे आइए चला न तो। हाँ, तो आइए साँझे बहाना बना लिहे आ साँझे में झगड़ा कऽ साँझे वाला गाड़ी पकड़ के चलि अबिहे। होती ले रख, जाइ छी बाजार से तरकारी सुन आनि देबू तो ने खाय ला देबू बना बना के। ले ले रख ले, साँझ में चलि अबिहे। होती ले। हम सब तो कहियो साँइ के कहल में रहबे नहीं केला, बेटी रहत साँइ के कहल में। मानऽ पड़ती हमरो माय के। हो जेतै। के दैया गे, तब छोरा के तऽ झगड़ा हो गेल कि केहन घरवाली, दुश्मनो केहन घरवाली नहि भेलै। रुक, हम वीडियो करै छी सबसँ पहिले, तब ओकर मतारि के देबै बड़ बड़। हम मिला तऽ देलियै, आब खेत में देबा तऽ पक्का झगड़ा होतै। नहीं रहबू मार तोरा घर में हम। तोरा जरे बियाह कऽ के मनसी फूटि गेल। ए, बच नहीं रहे बेटा, चल। आगे मौगी, कौन मर्दावा अपना बहू के दे खाए लगे गोर जाती है? हम तोरा सब करम करके दे छियो, तो ये तोरा हमरा पर ना हो रहा के तो निकल जो हमरा घर से, खींच जो। जिंदगी भर बाप मतार काम दे, तो बाप मतार के दूरा पर रही है। जो रे कोठी बाहर, नहीं रहबू तोरा घर। ए, जो जो जो, तोरा संगे मौगी हमरा 10 टा मिलता है। चल, निकल यहाँ से। जो रे कोठी बाहर, तू। ए, निकल ना पहले। समाचार ल के मैं हम नहीं रहबै माता बाप। हमर जिंदगी तबाह भऽ गेल। हमर माता बाप के अनहेरी हन कथी तक के बियाह कऽ देलकी। हे कन्या, की भेलो? भैया, हम नहीं रहबै, माता बाप हमरा बड़ मारलक। है कन्या, देखियो, ताली नहीं दुनू हाथ से बजे। गलती तोरो में होतो, बुझलो ने? आ ओहिमे घरवाला घरवाली के कनी समझौता करऽ पड़े। है भैया, अहूँ ओकरा पास में लड़ै छी। बाप रे बा, हम नहीं देखने रहती तखन तक छोरा के वास्तव में घर टूट जेती की नहीं। नहीं, घर जोड़े वाला होके चाही, घर टूटे वाला नहीं चाही। नहीं, वीडियो तो हमरा लग है ने, आ हमहूँ देखै छी। रुको, घर नहीं जेबै, पहिले ओकरे बोलै छी। भाग भाग लै छियै। गोर लगै छु my. खुश रह बेटी। आगे चलि गेली सबेरे। गे माय, छोड़ ना, बैठ ना, ई सब बैठ ना। आगे बेटी, आ जे हम जे प्लान कहने छलियो से सक्सेस भेलो कि हाँ नहि? गे माय, भऽ गेलो। हाँ, एहने कर। सब दिन तू हमर बात कर, बुझली कि रे? मर्दवा के सब दिन थोड़ मारबो कर हुआ। हाँ गे माय, बड मरल कुआ। यही गई तो तू मार नहीं सकलेगा। तोरा हम कहल झगड़ा कर के कहलो मार खा कही है। नहीं गे माय, बड मरल कुआ। लेकिन तू भोथबी छै। तू कखनो काल हमरा संख्या लगत रह, तू हमरे बेटी छै कि के कह की जा गेलियो हम एहन छै, तू केहन भऽ गेले? बात कहियो, हम नहीं रहबै मारदा बाप। गई बेटी, अतबे डाले के बात थिका, तोरा हम दोसर बियाह कर देबो। की भऽ गेलै? पैसा जे कोनो कोनो कमी है से? हाँ, हमरा कर दे। आगे करबी हे? हाँ गे माय, करबै। एक टूटी कर त नहीं सुनी छी तू। आगे सचो करबी बेटी? हाँ, करबै। हाँ, कह दियो अमेरिका से आनि कऽ। जा, हम अपन बेटी के कतौ से करू। अहाँ बोला वाला के छी? पुछियो ने बेटी से, हम के छियै। आगे बेटी चिन्है छी तू ओकरा? आगे माय हमरा गांव के भैंसुर लगती। ए भैंसुर पड़तौ। केहन संस्कार देने छियै एकरा? ये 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 अब अहाँ के परब से हम ओते नहीं जाइ छी सोचे लागी, बुझली कि नहीं? बड बाजि लेली। केहनो संस्कार देब हमर बेटी ही कि नहीं? अहाँके बेटी तऽ नहीं हवा। जाओ अहाँ अपन बेटी के संस्कार देब अपन घर में, हमरा घर में नहीं। कते भटर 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 बजै छै। हमरा घर में जेबै ने अहाँ देखबै हमर बेटी के संस्कार नहि तऽ 10 कोई कहतै कि ई फलना के बेटी है। हमरा नहीं कहबाबऽ के, बुझलियै? हमर बेटियो के देखै तऽ 10 कोई कहे राधा के बेटी है। हाँ ताहि दुआरे राधे जी का है। कथी बात खाइए? घर में झगड़ा लगवा वाला हे तखन से बड बाजि लेली, बुझलियै कि? निकल हमरा अंगना से चुपचाप से। उल्टे हमरे दुहार बाप के उल्टे हमरा पर चढ़ बढ़ के बजै छियै। कनी घर जोड़े वाला बात करू, घर तोड़े वाला बात नहीं करू। नहीं नहीं हम केकर घर तोड़ देले? कोन बैठ खाऊ की के से हमरा नहीं कहलै कहू त? केकरो घर नहीं तोड़े छी अहाँ। ई जे काम करे छी अहाँ नहि तऽ अहाँ अपन बेटी के घर तोड़े छी अहाँ। कहि दैया हम केना के अपन बेटी के घर तोड़ किया देलियै? भैया हमर my? ए तू चुप रह। चुप बेटी, तू चुप, तू नहीं बैठ, हम फरिया लेबै। के जे हमरा फरियाबऽ लागी से? हम आयल छी फरियाबऽ। मतलब फरिया ना कथी फरियाबिया? निकल त हमरा तोरा पैसा। ए चुप, देखाओ अखन तऽ। कन देखेबी हमरा? देखाओ। हां देखाओ ने, देखिए लागे छी कि पूरा कथी? पूरा समाज के बोला कलाओ तब देखबै छी। पूछू तऽ कथी के अहाँके बेटी? कथी कथी खाइ हम? ए कनिया हमरा लहे प्रूफ, बुझलो ने तू? कते प्रूफ रखने छियै? नहीं नहीं तखन से हम देखै छी अहाँ चढ़ बढ़ के बोलै छी फ्रूप रे यारे वारे घर बिगाड़ देली एना रे ओना रे, तऽ हमरा खोल के केना नहीं कहै छी? कैला हमरा जिलेबी देन घुमबै छी? जिलेबी जी का कुछो नहीं घुरबै छी हम। आ प्रूफ होए प्रूफ। लो देखू आँखि हो तऽ निमन जी का देखू। अहाँके देखबे करबै की? अहाँके बेटी के करू देखू ई कथी करे। आब ई पूरा समाज के बोलाओ, बोलाओ समाज के। ये सिखेने छी हाँ संस्कार, संस्कार के बात करे छी हाँ। पिता गेली बौआ, नहीं पिताउ ना। ताई के बात नहीं, उ बच्चा उ छोड़ा अते भोला भाला है, ओकरा करला पर हमर पड़ोसिया छै ओकर रोज के रोज दुनू के में झगड़ा होय। हे बौआ हमरा से बहुते बड़का गलती भ गेलै, माफ कर दू हमरा। ई कथी प्रूफ सुरूफ डिलीट कर दियौ। ई जे कहू टोल समाज में देखियौ, सुनू देख सुनू लेतै। सुनू सुनू सुनू, ई हमरा से माफी मांगला से अहाँके माफी मिलल? हम अहाँके के छी? अरे माफी मांगे के तो ओहि लड़का से मांगू, अहाँके अपन जमाई से मांगू जेकर घर बसायत। अते नखरा झेलते भी ओकरा रखने है घर में। हमरा सन मर्दवा रहत ने तऽ एकरा धक्का मारि के भगा देतियै, बुझलौ ने? बौआ भऽ गेलै, हम बुझि गेलियै हम बहुते बड़का गलती करै छली। अपन बेटी के घर हम अपने हाथ से उजाड़ि छली। हे हमरा माफ कर दू आ हमरा बेटियो के माफ कर दियौ। आ ई बात के टोल समाज में ककरो लग नहीं बाजब, ई अपना तीनू के बीच के बात मात्र रहे। आ एगो बात हमर मेजमानो के बात दिया नहीं करू, हम समझा बुझा के साँझे में अपन बेटी के घर पठा दै छी। देखियौ समझावल बुझावल छोड़ू, अहाँ अपने से लऽ के जाउ ओकरा, अहाँ अपने से अपन मेजमान के समझाउ, बुझलियै ने? दुनू कता से कनी ने कनी मिस्टेक होय, लेकिन घरवाला घरवाली के जीवन में दुनू कोई के कॉम्प्रोमाइज करऽ पड़े, बुझलियै ने? होते बौआ हम बुझि गेली। लो ठीक है अहाँ सब जायब। होते बौआ जाउ ने। गे बेटी वास्तव बात तऽ उहे है, ओ बौआ जे कहलकै सहिए कहलकै। हम मतारे भऽ कऽ तोहर घर वास्तवे उजाड़ै छलियै। तू ठीके कहै छी। हे बेटी गे तू हमरा माफ कऽ दे, बुझलिहे? हम तऽ तेहने छी, हम अपन घर तऽ हम अपने नहि बसऽ देलियै आ हम तोरो घर उजाड़ै छलियै। तू जो बुझलिए घरवाला के कोनो काम नहीं कर दिए, अपने से करिए। आ जे एगो घरवाली के कर्तव्य फर्ज है से तू निमन जे खानी भई है। आ हमरा से हमरा तरफ से मेजबान से माफी मांग ली है। गे my तू ऊँचा ना हमरा बुते नहीं होतो, हमरा पर बहुते पिताई होते बेटी ठीके है, चल हम जेबे करबो। लेट नहीं कर। आ बेटिया मेजबान। हाँ my गोर लगै छी। खूब खुशी रहू मेजबान। बोले मेजबान पिताई न छी हमर बेटी से? हम कला पिताई पूछू ना बेटी कोन कर्म केने हब? मेजबान उ कोनो गलती नहीं करते, बुझलियै? ओकरा जे भी करलक ने हम सिखैली तऽ मात्रे उ करलक। मेजबान आ हमरा माफ कर दू हमर बेटियो के। नहीं my एकटा बात अहाँ सुनू तऽ, एहन कोन मरद होती से बहू के ते सेवा करैत होतै? कोनो मर्दावा नहीं करैत एहन हम करै छी अहाँ बेटी के ओते सेवा। माथा दुखाइत रहै तऽ माथा जाइत दै छी, गोड़ दुखाइत तऽ गोड़ जाइत रहै छी, एहन कोन मर्दावा करतै कहू तऽ? बुझै छी मेजबान हमरा बेटी से बात होइत रहे तऽ कहैत रहे तू बाहर काम करऽ नहीं जाए है, खाना उना बना दिए। आब हम वो बात बुझि गेली, अहाँ मरद छी अहाँ बाहर के काम करबै, उ घर के औरत उ घर के काम करतै। आब मेजबान ने उ सब दिन निमन जकाँ काम करत, अहाँ बाहर से काम कऽ के अयबै तऽ बना के खाय लागी। हम ओकरा सब चीज समझा देने छी। हाँ my उ तऽ हमर घर वाली, ओकरा तऽ हमरा घर ने राखी पड़तै, लेकिन अहाँके बेटी तऽ बर्दाश्त फाजिल करी हब। भऽ गेलै मेजबान एहि बाजी माफ कऽ दियौ, आब कुछो नहीं करतै निमन जकाँ रहत। ये बाजी माफ कर दू ना हमरा, एना नहीं करब। कऽ दी मेजबान माफ। आब उ हम बेटी माफियो मांगि लेलक। पहुँचू। माफ करेला तऽ कह देबी मम्मी, लेकिन कहियो एकरा ढंग से खाना बनाब आ हम कमा के एबै तऽ हमरा खाय ला दो। सब दिन करत मेजबान, आ कोनो गलती भऽ जायत ने तऽ हमरा अहाँ फोन कऽ देब, हम समझा देब अपन बेटीके सब बात। मेजबान हमर बेटी ना समझ धिया पुता है, आ कहियो से घर के काम धंधा नहीं करे नहीं छी हमसब, बुझलियै? अगर ओकरा बहुते गलतियो भऽ जेतै तऽ हम अहाँके गोर लागि कऽ कहै छी, अहाँ जाकऽ ओकरा सुधारि देबै, सिखा देबै, तू अपने करतै। देखू मम्मी, हम अहाँ से छोट छी, गोर तोड़ नहीं लागू, जे बात भेल से खत्म करू आ चलू सब गोरा खाना खाइ छी, आराम से बैठे छी घरमे। मेजबान हमर बकरी सब दूरे पर धरफड़ायले चलि ई माय चलू ना, आइ रहि जाउ ना। जाइ छी हम, दोसर बेर आयब, अहाँ सुन जाउ निमन। चलू ना मम्मी, तरुए भात अपने से छी बनेने। नहीं मेजबान जाउ, अहाँ से निमन से रहब, हम जाइ छी। ठीक लू मम्मी।